भैया बुझा तरकारी दे त दाल ने दाल दे त तरकारी ने बनाए त दाल भात खाली छुछे आय बात करे छथिन त कुछ के घटी आयो नै छै कक्का रहे सगरुआ चुनाल जी अहाँ के मदद करे के चाही इनका अपने बैठ गेलिए भोज खा ले की धिया पुता के शौक रहे भोज भात खाए के त कहाना मर पुरुष के जेते बांटे ला हमर बेटा हां बात हां बजै। उधर उधर चलू उधर दियो दियो काका बैठ तीते तो परेशान रहती ते अकेला हमरा सब चीज कथी के परेशान है। तरकारी छै बैगन जा ती कोबी आलू कनी कोबी बेसी के आलू दे है। हमरा आलू कोबी के बड़ नीक लगे कनी बेसी के दे अच्छा खाओ ना खाओ ना खाओ ना मिलत नहीं बेसी के दे हमरा चल ओ चल जल्दी और चल अब तरकारी देबा को कथी के नहीं पड़ल कथी के नहीं पड़ल ओ कदीमा मतल के अच्छा अच्छा जाइ छी दाल दाल जल्दी दे जल्दी दे कथी के जल्दी दिया ना गे मैं गे है कुछ जुरे नहीं हां हां कल भोज खेला बोला छि त कथी दिए यौ चावल बा दियो ना कर दे आगे के पूरा आबे के चावल ना, चावल आगे के पेट है चावल खाली। चाही किनको ये हाँ बाबू कुआरी सो हाँ, तरकारी, तरकारी। बनल छै एकदम खाइते छै ना चावल किनको चाही यौ इहे सब चावल बन के देख के सब्जी चावल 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 सब्जी सब्जी एका पाइनो बाटियो ना हाँ की देख रहल छियै पानि छै गिलास में कतौ लाओ छोड़ दे लाओ अकेले अहाँ नंग चंग भेजी छोड़ दे लाओ की करू सब टेंशन या अकेले ने रंग चंग हूं ओ गिलासे ना अहाँके पड़ल यौ ए सरकार देखियौ गिलास कतऽ छै दियो दियो उ वाला पाहुन हां पानी दियो यो चल चल बोलू चल कहलियो नाना नहि एलै एखन तक हे ना ना घर पर आयल होते छोड़ ना परस लग जेबन त बाबू हमर खा लेतै आय भोज में बैठ के खाइ छै आ पालस में कटे छै तो बाबू के की पता कि भोज आता होई के आय सखी गे नाना आबि जेतै तऽ कते नीक लगतै दाल सब्जी दाल सब्जी सब्जी दाल दाल कदीमा चना सब्जी सब्जी दिए यौ दाल किया नहीं बोले बढ़िया जे ए, ठीक है ठाक है हाँ, दिए सब्जी करी लियो ना हमरा। दिए सब्जी अहाँ को चावल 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 काका हिसाब चावल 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 लेबै दाल, यौ दाल। भात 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 सब्जी, भात सब्जी, भात सब्जी, के दाय के दाय बहुत दिन के बाद हमरा भोज खा के मिलल रह के भरि मन खा लै छी के जगह हाँ कहियो आलू कोबी के लेबै आलू कोबी के मुंह तक छै खेबा पहिले हैं दूसरे के मुंह तक भोज है रे कोन मन भर का देखी ने केना धाइ धाइ दू खाइ दिन खाना नहीं बनेबो घर में दू दिन नहीं बनेबो चल खो अच्छा खाइ आलू खाइ कोबी आलू कोबी आलू कोबी जरा बुझा कहियो देख लेने रहै तेनते हाव टाव कऽ के खाइ रोज मुँह बाजो चावल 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 लेबै चावल चावल ये भौजी सब चावल लेबै धरू ना आलू गोभी आलू गोभी चावल निमटल दिए है, सब्जी धाइ दाल हां बाबूजी बच्चा खाली छै तऽ भात बानू देला काका दाल दियो ना बच्चा के जितना दाल दाल जितना चाहिए देबै। हमरा हमर दाल दियो पैसा कितना ले छै चाहे छै चावल तो देबो? भागल जाओ चावल दू कुटुम पूछबे नहीं करे छथिन की कहू ओ, चावल यो चावल चावल अहाँ सब यो चावल भाई साहब अहाँ सब दाल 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 चावल, चावल, चावल की लेबै यौ की लेबै दही रुकू ने रुकू ने पूछै छियै बुझी हां अरे किया घोक टान के बैठल छियै दही मांगे दही देती ना आन के कहाँ रखने क्या छियै हुआ के दही दही? दही में पिलुआ फैल गेलै हँ दही में पिलुआ पड़ि गेलै है है की करबै की करबै दही जे मांगे तऽ? खा दियौ ने कहियो ने बजकै नहि छै आबे आबे अहाँ सब बैठू ना खाउ ना आ, बैठू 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 गोर दुखा गेलै दो दो देख न ए कही ना जोर से दही ना लाल काका दही देथिन ना ओ बाबा ओ दही दियो दही दही आबे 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 आबै छै दही काका आबे कतऽ छै दही खाउ ना। आँय? भोग तान के बैसा रहब दही कतऽ छ दही में बाप क्या हुआ बाप के आलुआ में अरे दही आ रहल है दही आ रहल है अहाँ खाउ। खाउ ना खाउ ना भात लिया ना दही आबे दही आबे आओ आओ भात भात लिया ना आओ दही आबे आओ बाप के आलुआ दहियो ने देलकै बे चुना लाल काका केन जा दही कैला ने देलखिन? तू दही आबे दही आबे दही आबे कतऽ छै दही आँय? कतऽ है दही दही कहाँ गेलै आँय? भोज गिना देलक तू गिना देलक अब की करिए बाप के आलुआ ला भोज केलक तो केहन आदमी है के अरे नहीं चला उपाय त कथी ला भोज केलक बैल गौआ के लोग। हां भरि गवा के नाचि देलह हँ आ दही के ओते पता नहीं छै नै नहीं करू इधर आबो इधर आओ इधर आओ की बात या की कहो अहाँ हमरा कहली दही में ना पिलुआ फड़ गेलै एहि दुआरे नहि देलक केकरो दही भने पिलुआ वाला दही नहीं खेली के माय के माय खैर दही वाला बात छोड़ू हमरा पारस दो दिया चलू त आ, रुको पारस ना। दो दिया हमरा ला की भेलै माय गे राइट अरे कुछो नहीं भेलै भऽ गेलै जे भऽ के छलै आय, दही में पिलुआ फड़ गेल है गे मैया हां क्या ने छै गे सही बात कहि रहल छी हम काका हाँ हाँ दीदियो आयल छै हमर भूखले है पाहुन हाँ बाबूजी ई सब तऽ बच्चा खाइए लेलकै हँ हाँ हाँ से तऽ सब एगो एगो के पारस दऽ दियौ एक गोरा के घर पीछे हाँ, हाँ, हाँ। के अच्छा, दैया ठीक के दैया एक गोरे के पारिस देतै कथी है हाय हम मुंह तक आयल छियै केहन बात करै छथिन अहाँ- आय अहाँ सब नैहर तऽ सासुर हम छोड़ि दू नैहर सासुर नहि पठा पारस लऽ कऽ सबके बनल है अहाँ सबके आँय? पूरा खानदान के बना लेती रहा बैठा के खिएती रहा हम से सब न जानी हमरा पारस दू त दू आ वो जत्ते के कहै छी ओते के दू नहीं, नहीं तो हंगामा नहीं, त हम नहीं, कह नहीं, देब एक गोरा के ए, सिर्फ चुप मिले। रहू आप, हां हम घिनवा से देबै भोज गए घिनवा देबै किया? ए नहीं होय तुम्हारे बढ़िया खा के घिना नहीं घिना। देला। ए, आई सब खाओ लेलकै आई इहो पत्ता पे खा लेलकै आई आई इहो पत्ता पे खा लेलकै बुझा बुझक सब पत्ता पे लोग खा लेलकै अहाँ सब बैठ जा तऽ बैठ जा जा दियो काका मार भाई ना तू अरे नाथ हम पूजा आय अले सब गौआ जब भोज खा के चल गेले तो बाप के अलुआ ना तू एला देखा चल सबटा पत्ता खा लिए छे रे नाथ वह तो हम देखलिए हन कि सब पत्ता जूठा है कन सब खा लेलकै हमरा पारस काका, दियो दू ना त यौ। नहिरा पठा दे दियो ना, दियो ना। किया हल्ला गुल्ला कर रहल छी खा के अहाँ सब गिन लै छी सुनो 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 हाँ, की बात? हमरा बाजू। एखन पारस नहीं लेके है पहले हमर बाबू के बैठा के खुआ कर बाबू हमर बाबू हमर कोना नहीं के रुपैया एली हन नहीं हर से पान चढ़ैया आरो कोई नहीं मिलल छल नहीं हर से भे अथी बोलबे ले हमरा और केकरो नहीं बजबे के हमर बाबू एले ना त हमर बाबू के करे नीक जगह भोज खिया दियो अच्छा बाबूजी हाँ हिनका बजन छलियै हम तऽ नहि बजेने छलियै खाना तऽ बिन बजाइले केना खिएतै सेहा तऽ देखल जाइए हमरा के केना बजा लेलकै से नहि कहि हाय घर अलबा हुनका कथी भगा देथिन भूखले कनको सारा विचार करथिन का हमने है ना तुम हमने हेलो, पत्ता दियौ ने पत्ता दियौ ने जमीन पे खाइए माटि जल्दी खा लो यौ काका दियो ना यौ कथी हम दियौ। घंटा से खड़ा छी कथी दियो हम सब, खा लेली जाउ ना आप खा लेलिए त नहिरा लेके पठेबै ना है नहिरा से जे खाइ छी है त की नहिरा के लोग एक घंटा से खड़ा छी ये सब नैरा ससुरा कर करके ल जाइयो ल जा टोकने उठा उठा के नहीं कोई खेते हां ल जाओ अहाँ सब नोटिस कऽ लिया फ्री के माल है ल जाओ ल जाओ ल जाओ बाप रे बाप सब के उठा के लऽ जाइए नहि दै छियै तऽ अहाँ के गाँव में सब खराब है हाँ, तो की एक करबै? नंबर के खराब सब है एक घंटा से कोई कहि यहाँ के रहल छी बजनार एक नहीं घंटा गाँव से। वाला सबके देखो सब त तलकाली लो एक देखो घंटा ना से ना कहि की रहल क्या छी। एक बाप घंटा के से अल्लाह कहि रहल सिखा छी। दिए है, बात रखू पहली तब लऽ जाइ छी। तकर बाद लऽ कऽ जे पहिले हमर बाबू के खाइ दियो हमरा से पता हमरा करै छी ना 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 पता पता केना करे जाइ है ठीक ला दा बाबू पान नहि देलही पत्ता पर खा छप ना छूटे। खा ना ला ना जते मन है ओते खा हम परसे छियै ला दे दे दाल ए, दे तलकाली जा कथी कथी बनलै हन भोज में दाल भात दालि, तरकारी भात, सब्जी। बैगन अदौरी के सब्जी है आ गोभी, आलू सकरौरी के ना है सकरौरी ना है। सकरौरी नहीं है आ ई कहाँ हटू लाओ तो बाबूजी ए, सब कुछ दे दियो सब कुछ एको त सामान नहीं बोला बोला हमर बोला बाबू के कते खाब आर दिउ खाइ है। ए, दियौ ना अरे बाबू कते बहुत दिन के खाना बाद खाइ तऽ भोज जगले हमरा बेटी गाँव में बैगन अदौरी हाँ राहुल अरे बाप रे बाप हमरा पसंदार सब्जी है रघु दियौ ना अगर हाथ बाबू नहीं किया यौ। कापे यार उझलू ना एना कह के यो लोक जका खाओ ना आय लोक छी कि जानवर छी एते के लऽ के खा रहल छी ए, आँय? ई दुइये में सब्जी देलिए हां एगो और यौ, लै छी चटनी है चटनी है कदीमा के ए, तरकारी ए, जा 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 ए, जा अरे माँ के सब्जी है कन दियौ ना मटर दाल यो भात चटनी दियौ। चटनी है ना इतना मिले तरकारी नहीं है चटनी है कदीमा के यो है, पाहुन चटनी देखनी चाट वाला के बात खेबै। नहीं होत अहाँ के अपन घर नहीं अपन घर नहीं अहाँ झुक उधेल दिया बाल्टी उधेल दिया उधेल दिया उधेल दो उधेल दिया अरे लिया देबै, सुरक लिया देबै, अहाँ खाओ सुरक कते देबै। खाइ छी बाल्टी में उधेल उधेल के खाओ पापड़ पापड़ तिरौरी कतऽ गेलै जल्दी दियो पापड़ लाउ ने अरे अरे निहोजबै ने पापड़ अभी छनाय के है छनाय के है बाकी बाबू, आँय? अभी खोला। अहाँ हमरा कहती रह ना कि एते गोरा एते तक एते गोरा के बनेबै हमरा नहीं बनल छल आँय? पारसो लोग सब खाय है लहो जाय है हमरा झिनबै छी अहाँ की हम कनी दिना बात ले। ए, काका नहि रुकै वाला छी हम बुझलियै एक घंटा से देख यौ सरकार यौ सरकार की करै छी यौ सरकार चलू चलू यौ हाथ के टोकना रखली कि नहि रखली? ए, भोजन करै छी। बुझि गई का छपटा भोज वाला लोग के भाई के बुझा बाबूजी ई बढ़िया बात नहीं छै आँय? गाँव घर के लोग एना अथी करतै जब उठा के लोग चलि गेलै ना ना आराम से खा ना आराम से कंत में बच जाता बाप रे बाप ओ ना ना ओ ओ मुंह देख के खा जा मारब मुंह देख के बा। खा ले जा खेबो करे आ पदबो करे। तोरी बा केहन है कुटुमा के यहाँ घिना रहल। घिना देलक हन। हौ बाबू केहन छ, आराम से खाना तू। आइ हो मुंह दे के खाइ जा, गाल दे के हवा छोले जा। बउआ रे, कितने दिन के बाद भोज जमले हन, ताहि दुआरे हाय हाय खा रहल यौ हन। हैं, अरे पेट में जे जगह रहते ने तऽ पूरा टोकना धऽ लेतियै। बहिनी तऽ बहिने ले ले पहिले तखने। हैया हमरा खा आराम पारस से, दऽ दिअ। आराम से खा। हमर बाबू खा लेलकै, हमरा पारस दऽ दिअ, काहे के भात कोन काहे? पारस? अरे भात लऽ गेलै। हैया नहि छै भात, लाउ। अरे भात हम निकालू। अपन गाँव लऽ जेबै भात। झाकू भात कहि दै छी, भात झाकू। अरे दालि अहाँ के तरकारी राति दिअ। मे लबा बाजू। हाँ, हैं? हम बच्चा। अपन गाँव नहि लऽ जायब। कथी? गाल हुआ भाई के बाप को के खिबै छै आ परोसो लगै छै नहीं डाले। है तऽ लऽ नहि जेतै, लऽ नहि जेतै पारस। खाइए से। हाँ। अखन हमरा घरे दू सौ चूल्हा नहि फूके छै तऽ कथी खेबै? हाँ? मार बा, तऽ इएह खेबै। रे हाँ। बाप, इहे खेबै की? बाबूजी, केहन अहाँके गाँव के घर के आइ लोक यौ, छै? घर में जे चूल्हा 2 दिन नहि बंद भेलै तऽ कथी के भोज भेलै? कथी के भोज? अरे धऽ तऽ गेल अहाँके सब गोरा के तऽ खुआ रहल। कुछ और लेबहक? बउआ, तरकारी ला ना। तरकारी? हाँ। ए तरकारी दे के। ए, तरकारी दियौ हमर बाप के, दियौ तरकारी। तार हम परेशान छी, ए, हम परेशान छी। हाँ, बाबूजी, तरकारी दे के हमरा नाना तरकारी के। देथिन। हैया लिए तरकारी। ए हाँ। अखन तऽ हम बैठबे केलू हन। हाँ, केलू। हमरा आराम के खायब। खाउ ना जो, कते खेबै से खाओ, खाइ ला नहि छै मन। अहाँके कनिया मरि गेल? हाँ हाँ। बुझल। इएह अमल गाँव के दिया दे भेलै, बुझला? हाँ, दिया भेल। हाँ, समय कांग्रेचुलेशन। ए, हमर बाऊ मरि गेल आ कनिया सड़क पर रहै छी। हाँ जा। हाय, चुपचाप भात ना ओह। हमरा ला नौटंकी अरे देख के अहाँ लगा। किया ढकना हड़बड़ा झाकू, झाकू ढकना ला, ढकना झाकू, एमे झाकू। एक कहिया भात इंसान दिया नहि हमरा। छी, इंसान नहि छी। नहीं, आँय, जानवर कथी छी? छियै, जानवर है। जानवरे नहि तऽ करै छी तखन ठोका से। ठोर फाड़ दे। आँय? हमरा से लागो नहीं, यहाँ बड़ लगली। हे? कह दे छी हम। भैया के जाके हम कहि देब। कथी कहबै? भौजी एना एना भात करै छै। लेबहक? हाँ, भात समझ। हाँ। सकरौरी हाथ रही कनी गिलास भर के चाहे लोटा में दियो सकरौरी। सकरौरी कहाँ छै यौ? दालि दऽ दू। ए दालि दऽ दू। दालि? हाँ। एक भरि एबे की करबह? दालि पीबै रौ, अलग से राहर के दालि या ने बढ़िया से। हाँ यौ, राहर के छै। हाँ, हाँ, लाउ, लाउ, ओना लाउ। नहि छै, साथी के छै दालि। लाउ लाउ झाकू लाउ। झाकू झाकू, आबऽ दियौ, आबऽ दियौ, आबऽ दियौ, आबऽ दियौ। दालि की भेलै यौ, ओतऽ छलै से? बाप के आलू आ दालि लूटि के लऽ गेल गाँव जा, सबके। लूटि के लऽ गेलै? हाँ, लूटि के लऽ गेलै। बाप रौ बाप। खाली भात तरकारी बचलै हन, हैं, उहो लूझे ला चाहे है यहाँ ई मौगी। पाहुन कनिया। यौ तू आराम से खा ले, हम पाला हम पहुँचे नहीं आबै छै घर पर, बुझला? बौआ रे, तू बौआ। खेल भऽ जेतऽ तऽ तू चलि जा घर पर। है, सुन सुन सुन, हे दादा के लऽ लिहा, घरो पे खेबो। ओ घरो पर ले? हाँ, हाँ। अच्छा ठीक है, हम लऽ लै हाँ, छी। जते ते पेट में अटे हटा लै छियौ। ई आ ओकर तरकारी बाद छै, भऽ जेतै। हाँ। ई तरकारी छै। सबे लऽ ले, सबे लऽ ले कनि। हे हम अपनो हियाँ लऽ जेबै। अच्छा ना ना, तू चिंता नहीं कर, हम लऽ लेबै। पाहुन। हाँ। पहिले कनि टोकरा के घुसकाबै छी, उठाओ तऽ। कहाँ? उठाओ ना, उठाओ ना। उधर कहीं हल्ला। हाँ, माथा पर उठाओ ना, कनि उठाओ। माथा पे? माथा पर बना के आ तऽ नहीं नहीं नहीं, वो तो घुसका के रख दै छी, झूठा कोठा भर दे, उठाओ उठाओ। हाँ, चलू, उठा। आउ। उठाओ ना, उठाओ ऊपर। आउ ना, वहाँ राखि दै छी। उठाओ ना। हाँ? अरे उठाओ ना। अरे कहाँ लऽ जेबै एकरा उठा के अहाँ? का बाबा। हटू। हे बाबा, एहि के पकड़ा तऽ कनि उठा। जाइ छी हम लऽ कऽ अपन घर, घर भऽ गेलै। लऽ जेबै यौ। बुझह। हैया नाना के देबै हम तरकारी के। ए रोह दियौ ना तो और आदमी औतै तऽ ककरा हम की देबै? ए, उठाओ ना, उठाओ। नहि उठा। की देबै तऽ जबरदस्ती के ना भेलै। बाल्टी पकड़ ना, बाल्टी पकड़ ना, उठाओ उठाओ उठाओ। वाह, एहन भोज हम बाप जिंदगी में नहीं खेलौं। मन भैया के भलाई होते, भलाई होते। ए मन भैया, हम मरे वाला छियै। कथी हमर पाहुन? रोकती ना, रोकती ना। तोरी बहिनी, मुँह माय खेलिए आ घर माय निकल गेलै। आय बुझ आय।